बाप रे बाप, कते जल्दी दिन भऽ जाइ है, राति कते कम है। गे माय गे, एना करै छी, पहिले फूलमे पानि दऽ दै छी आ ई झाड़ू बार तऽ छोटकियो कऽ देतै, नहि तऽ फूल सब सब सुखा जेतै। जाइ छी, पहिले ओहो कऽ दै छी। की करू, सवेरे सकाले उठलियै, आब एकरा सबके कमाइके कमा कऽ फेर हाट बाजार सबटा चीज बाकी रहै है आ एकरो कोरिया लै जाइ जेतै। आब की कही, जकरा जतबे दिमाग तकरा ततबे काम। मत अखन तक झाड़ुओ बहारू नहि केने छै ई सब। बुझाइए कनिया सब सुतले छै कि केना। सुतही लडुआ, लडुआ रौ बौआ, कोइ नहि बुझाइ छै। लडुआ कतऽ गेलै? छोड़ा सब बजबे नहि करे रे पेपी। हाँ, कथी भेला? लडुआ कतऽ गेलै रौ? एतऽ बाहर दिसन गेल बुझाइए। मरे, एते तक दिन भले अभी तक सुतले रहै छी। तऽ कथी करियै? आ कनिया सब कतऽ गेलै? देखी तऽ अखन तक तऽ बढ़नी तऽ फेंक देने छै, अब तक झाड़ू बहारू नहि भेल छै। तो कनिया सबके कही कतऽ गेलै लड्डुआ? कह बाहर दिसन गेल हता। लज्जू कहीं चाय ताय बने तो ताबे। गदैया गदैया। रे। हाँ। मत कनिया कतऽ गेलै जेठकी? देखी छी झाड़ू ताड़ू सब नहीं हो, छोटकिया सुतले है की? जान गेलिए होते घरे में, ओकरा नहीं कहले पीटी के। कहलिए आब सुनतो तब ने, ओकर तकर बात के सुनै छै घर पर? हम भोरे उठलिए या जा कऽ जे है से कनि साग ताग छलै तकरा कमाइ लगलिए, देखै छियै कथी करै है। कह तऽ ककरा घर में अखन तक सुतले हेतै? अखन तक चाय नहीं बनलै है। अगर ये ये ये, उठू ना, जाके बाबू कहलो झाड़ू बारू लगा दिला। आ ऊ महारानी कतऽ गेलै जे हम मारिए? उठू ना। नहीं उठबै, हमरा नींद लागल है, जाओ तऽ से। कहै छी उठू ना। कथी जाय ला तऽ नहि सुनै छियै। अहाँके जे मन है से करू, हमरो नहि आओत टेंशन नहीं करू। क्या माँ गे, एको फोटा इहे चाहैत रहै है। सुत अकेले जाइ छियो हम ही बा। सब भोरे भोरे हमरे पर लागि जाइ है, झाड़ुओ हम ही मारू। महारानी सब है ना सुतल रहते, हम छी नौकरानी है घर के। जाइ छियो बंठा के घर, दस्ता लिख देबे हम तऽ कैसे नहीं काम करबे। देखबै छी कनका एकरा। आँय? एना कऽ के बाहर अलकैया, पूरा जहि तहि लागले है। ओ बाप रे बाप, पूरा पानी कमाइ गई। गे माँ गे, नहीं करे के छलै तऽ नहीं करती ने। बुझल बात है कि लास्ट में हमरा सब काम करे पड़े है, तऽ कैला एते खाली छू के चलि गेलै? आय छोड़ दे, छोड़ दे, काल्हि से हम अपने करबै। इहे सब सुतल रहतै, बड़की नहि जाय। तूहे करै छे, हम तऽ करबे नहि करै छियौ ना। हम सुति के खाइ छियौ। तऽ करे वाला रहती तऽ बढ़िया से करती ना, यहाँ आटा पाटे के लगेली। अते दिन के करबो? हम कहली कि तू कैले। आ केहन बात करै छी यौ कनिया, सब दिन तऽ मिल के करै छी ना। आइ हम केलिए, कनिका लागले रहि गेलै तऽ चिचियाए के कोन जरूरी है? तऽ लागले रहि गेलै तऽ बढ़िया से करे पड़े है ना, ओइसे नीक नहीं करती। हम बुझले बात है, सब चीज हमरे करे तऽ अहाँ पड़े। कथी कहलियै? आइ बोलो सब सुति के खेतै, हम सुति के खाइ छियै? हमसे बात करिए तो कथी कहली? सुनलिए ना हम। उगला है जानते, हम ई बात नहीं कहने छियै। बुढ़बा आ घर वाला मिलके महारानी बना के रखने, हम नौकर छियै, तैयो बजैया। तऽ अहाँके मन नहीं है करे के तऽ कहि दियौ ने, नहीं करबै, हम अपने कऽ लेबै ने, ओते देह में जान है हमरा। आ घर के नौकर बन के हम रहै छी तऽ अहाँ तऽ महारानी छी, तऽ अहाँके कथी होइया? हम कथी महारानी छी? कोन काज हम नहीं करै छी? आँय, के करे है काम? हम नहीं करै छियै। हम कम काम करै छियै? अहाँ तऽ मुँह लगबै छी से बड़का काम करै छी। ये खाली इहे जेना काम करे, हम कामे नहि करै छी। ससुर से, घर वाला से, दियादनी से, सबसे तऽ मुँह लगबैत फिरै छियै। हमरा जे गलत करतै तकरा छोड़ि देबै? जेना हम बैठ के खाइ छी, सब काम इहे करै ही। आई कनी एना कैला चढ़ के बजै छी? हम अहाँके कुछो कहलियै? अते दिन राज कैले तू, आब नहि राज करबे, आब हम एलियो, बुझले कि ने? माय गे, राज तू कैले कैले, आब नहि करबे। आई कनको बड़का झटका के लिए आज करू यौ? कथी के हम केकरो घमंडी नहि सहऽ वाला छी। अलगे भऽ जेबै लेकिन घमंडी नहि सहबै केकरो। आइए तऽ अलगे भऽ जेबै तऽ हमरा कोन घाटा है? तऽ भऽ जेबै हम, हमरा डर नहि केकरो। हाँ, तऽ भऽ जाओ, हमरा टेंशन नहीं है। हम तऽ कहली सब गोरा मिल के रहबै, सब गोरा परिवार मिल के रहबै तऽ नीक रहतै। मिल के लेकिन रहबै। अहाँके छी। कनी आइए बौआ, हम कुछो चढ़ के कहू बजै ना। छी। अहीं अहाँ सबके जे मन से करू ने, हमरा कथी कहै छियै? गे माय। झगड़ा करते अपने जते हमरा घर वाला के कहू। ए, हम अहाँके कुछो नहि कहने छी, बेकार के झूठे फूसे बात हम नहीं लगब। सुनलियै बढ़िया से। गे माय गे। के माय के कहै। छोड़ि दो, हटो, हम अपने करब। ए लाउ त से ये नाना क के नाम कमेला से कुछो नहीं होई है। भगवान हमरा हाथ गोड़ देने अपांग नहीं छियै हम। तऽ हम कहाँ कहै छी अपांग छी? तऽ करू ने, तऽ अपने करू। कैला के ओकर बाप के जान छियै से हम करबै? देखी तऽ तऽ कथी भेलैया? देखै छी कथी भेलैया? कनिया के की भऽ गेलै, नहि भऽ गेलै, हमरा से तू तू कहि के बजै है, ताहिके बाद एते मुँह लगबै है ना, बाते छोड़ दू। झाड़ू लगेलकै, ओते गंदा छलै, ओतने कहली तऽ हमरा पर चढ़ि गेल। लगेते नहीं तऽ। तऽ चुप ना, तऽ भऽ गेलै बात, आ चुप। कैला से सब चीज करे तऽ हमरा कोई देखा दे है? अते धान अथी भेलै एहि बेरी, हमरा देखा देलकै कनिको धान? तऽ तोरा से कोई कुछ मांगे जाय है? अरे सब चीज अखनी हम फाट करै छियै। बखरा नहि भेलैया, बाबू जिंदे है ना। नहीं, हम कहली सब चीज हम देखै छी, ककरो से ककरो लेनी देनी हम करै छी ने, ओकरा जरे मांगे जाइ छी। तऽ चुप, बेसी नहि बाज। कथी खाली हमरे मारू? हम कहली कहली जे हम कोनो गलत काम करै छियै से। नाटक देखी ना, नाटक। चुप रह, अरे हम कपार कल नाटक मन से नौटंकी बात सब। हम कुछ कहि नहीं छै हमरा। अहाँ ओना केना करै छियै? कैला के लिए हम जाओ ना तसे हमरे गलती 24 घंटा देत रहू, अपन काम करवा तसे। सब हमरे पर दिन रात रहत लागल। ये ने करके वो ने केलकै, कनिया कनिया खराब है। तऽ कहाँ कोई अधलाह बात कहि देलको? कहलकै नहीं तऽ कहि बोल सुइते के खेतै खाली ने चुपै है झूठे। कथी भेलै ने? बाहर ला कहि देलकै या कथी, तै ला जे है से कनिया बिखै या ओकरा जे है से कहि दऽ मारलियै या। गाली हमरे मारे बाबू, हमर कोनो गलती नहीं कनिया के तू छै। क्या हाथ कर ले? तऽ हम कथी करियै? भावो बात नहि बुझै, लाज नहि मानै, ठस ठस बजै या भावो के मारै जइयै, आ ओ छोरा बैठ कऽ गबर गबर। घर में हमरा तू सब जिया नहीं देबा, हमरा बुझाइए, बुझला कि ना? ओकरा ने बहू के सम्हारा चाही, एना कऽ बैठल है चुपे चापे, हमरा कथी कहै छै? सब दिन हर हर कट कट सब दिन तऽ हर हमर कोन गलती एहिमे बाउ? हम कहै छियै ऐ। बाबूजी, हम कहै छियै दू दी आदमी मात्र छियै, बेसी कथी छियै से सासो नहीं ससुर मात्र, ओते छोट छोट काम के लागी बजैत रहे। आ इहो कहली कि छोड़ दो, हम अपने करबै, तऽ कहे नाम कमाबै छै ते कह के ए, से। एहिमे कोन प्रकार के बात भऽ गेलै? ओ तऽ हम झाड़ू मारि लेली तब झूठे के एना एना करते नाम कमाइ के लागी। ए, दियादनी होइ छै बहिन बहिन, बुझले ने? हाँ। मिल के रह पड़े छै लोग, गांव के लोग अखन देखती है। तऽ जेठो मिल के रहतै तब ने छोट मिल के रहतै कि वो ने? ए, जेठकी के हम 5 साल से जानै छी आँय? या, तोरा ये 6 महीना ने भेलै, घर में हर हर कटर शुरू भऽ गेलै। हम केलियै? सबटा ओहि छाड़ा के गलती है, ओकरा कह। हम एकरा डाँटि कऽ रखै छै, हटि कऽ रखै छै, आ ओ डर है पिल पिल करैत रहै है। नीक लगै छै बुआ, तोरा नीक लगै छै ने रौ? आँय? कोइला ने बहु सेवा है। नीक लगै छै ने? हम बुझै छै ककर गलती है से। ये हमरे गलती रहे खाली। सबसे खराब तोरा कनिया छौ। हां बाबूजी, ओहे तऽ कहै छी हमही खराब छी। भरि गाम में पूरा सबसे नमकीन वएह छौ। अच्छी है तऽ कथी? तू आ ताबी से देखै छौ, बड़ चर चर बाजै छी। अखन तऽ बढ़ने से झाँटि देबै। देखी। माहे तऽ तू आ। देखी। ले। आ ताबी से देखै छी। कथी कथी है? ओ बाबू। कथी है? हमरा क्या मारছি ता? तू बड़का जजका के देबै छी तो हमरा सब बुझे तक लगै छी जे छोड़ के हाथ ले। हां हां क्यों आई है? हेलो। आ जा, हम अपना बाप से मुंह लगाबै के तू लगै छी। क्यों आई है? हां, दिमाग के हां तोरा कथी में कमी केलियो हम गे? बोल ना, कथी में कमी केलियो? हां, मत तू लगै छी एन्ना के घर में तो नैला पठा दबो और तो बजे को क्या करबे हम? छोड़ दही ना। हटा रे तू सब, कथी घर में लाइट लगा के करते कनिया के मारते? तू छोड़ दे, हटा दे। बौआ रे। छोड़। बौआ अरे रे। छोड़, बात बात हटा रे। आ छोड़ रुक। आ झूठा रे, छोड़ बे एकरा। आ ये दिमाग नहीं है, आ? दिमाग नहीं है, नहीं आधार कार्ड एक ना मारता है। पता ले ले, घर में लगी पता है। तो वो ना मिल मार मार पीट के हेतै कि बात से समझै। डाँटा हाटा के होय, ओना मारते नब कनिया के। सब भऽ जेतै तब। भाग रे भाग, छोड़ ना। ओहो जे है से रस्ते बसते सबके चिन्हते तो ओ कनिया बढ़िया के समझाबऽ पड़े ने, कहने छै मार पीट कर लाई आइल छियै, वो तो ककरो घर के बेटी है ना। तो बेटी है, हम कथी करिए? ए छोड़ बे सार, बेटी जाए हम पाँच के पाती पाती त टाइम में तो फिर हमरा नाम ले। अस्थिर रहो, हम कहि देला। तो छोड़ ना तू, हटा ना। बैठ। स्थिर रह ना। बैठ ना, बैठ, अस्थिर के सुनै के ने। छै दिमाग कनिया नहीं चुप हो। देखली कनिया आय कते दिन उ बर्दाश्त करते अपन चाल सुधारबै तब ने हेतै समझा। घर परिवार चलते है ना आय हमरा से गलती भऽ गेली दीदी ए तोरा ही कह ए कनिया के एते साल भऽ गेलै आइ तक गाँव में पूरे कोई एकटा बात नहीं कहलक ते तोहर कनिया एहन खराब छै कहि के लेकिन तकरा ई एते शुद्ध आदमी के तू एना करै छ कतऽ बाक भापा ई सात गांव में नाक कटा देल के तकते चुप ना चुप ना चुप ना संतोष कर देखो हे लड़ाई झगड़ा है नहीं छै एहन के मिल के रह त देख परजिया जलते हाँ हाँ बाबू आबू एक और भी गलती भऽ गेल अरे हमरा कोन काम काज है घर में वएह खाना पीना ने तेरा तऽ सब लगा देने छियै बटिया सटिया उ हम कहले हम अपने कऽ लेबै कैला करबै आय हम अपने कऽ लेबै छी से टेंशन नहीं कर तू बैस के खा नया मिल। मिला के करबी सब कुछ मिला जुला के कर देख बियाह होए है लड़की के तऽ नया जीवन शुरू भऽ जाए तऽ इहे तोरा दीदी भेला तो बहिन भेला दुनू हिल मिल कर रहबा तऽ टोलबैयो कहते देखी कते मिलल ओ आ ओना करै छै हम बजै छी तऽ हमर नहि लाज लिहाज करै छै दुनिया समाज देखते की नहि कहतै बौआ हम ई कहै छी नहि तऽ हम मिलान से रहतै हँ अरे दोसर के अब तऽ इहे घर में रह पड़तै ने तऽ ने। भाई बहिन जकाँ रहो दीदी बहिन जकाँ मिल के रहते हिल मिल के आ तोरो कहै छी कनिया के तऽ थवा भी हाथ उठेलक तऽ साला मर्डर कऽ देबो हम हाँ हठो खबर चट जा कनिया जा घर भेले हट ना जा बता दे चल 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 दिमाग कनि शांत कर बुझलही ओना मारा लगै छी हाँ। सार हटे बेर में हटबे ने करी जखन तू सार ताकत देखै छी खूब मारि देबो सार हम अब एक के मार लगा के पहले बड़ मार मार देने का केहन घर वाला छै जे मारै छै रे कहाँ मारै छै हमरा कहाँ मारै है हम तऽ कोई फूल चाटने मारने छै कोई हमरा मुँह ठूठी भेल सबसे बड़का बात है जे मुंह मुँह हाँ आप कथू बत देखावे ना मुँह कैला मारे मारा के नहीं है समझाब के है समझावे के है हाँ ले झगड़ा झाटी नहीं कर जो जो कहिया है कन्या के काम धंधा कर समझा बुझा दे कनिका देख ना तो तक बाड़ी कोड़िएलियै या केहन है कनिका देखलन ओहिमे खाद दिअ पड़तै कि कथी